बना के देलह तऽ। की करबिही, एकेटा बेटी छलौ। तऽ दुनिया के पैसा तू उझेल देलह। गै अते पैसा खर्चा करतै? हे 10 लाख कोनो चीज कमी नहि छै। ना तो ठका गेल। केना के ठका गेल? 9 लाख टका देने छियै बेटी। किछो छै कि ओकरा नहि छै? सब देखै छै जे कान मे चप्पलो 2 रंगा पिन्हने रहै छै। कुटुमैती केलह तऽ बस हमरा कोन दिन नीक लागल कुटुमैती। भगवान छै ने ऊपर मे, की करबी? ओ तोही ठकलह, नहि तऽ लोक नहि ठकतै। हाँ, केना के बरियाती दुआरि पर कहब भगवान, हम कहै छियै कोना के बरियाती चलियै। काकी एबरी दर जे छौ ने पार उतर जेबो तोरा कृपा से, तब बुझिए है जे दसना एबरी दर कहुना के बेटी के बियाह रहैये टा के। कही तोरा के मुँह में कहुना अमृत बरस। केहन केहन के बियाह होइ छै, ओकरा की हेतै? गे घर पर कोनो खर नहि छै छप्पर। बाप रे बाप, हमरो सुनलियै से चलि एलियै एतऽ। 9 लाख टका काकी कनिये नहि। बियाहमे नहि कर बोलो बोलो कानै छै। तोरा बेटीके गोसाइ गीत। हाँ काकी हमरे कहै छियै। अरे बाप, नहि गेली घर पर? जाइ छियै, देखै छियै। ले ठीके छै। गे तोरा के दुआ रहतै ने तऽ दसना के कोनो चीज के कमी नहि छै। केना नहि कानल छै बियाहमे? बस गाना पड़ल छै काकी। लिख देना छै रामचंद्रा के घर दुआर डीह डाबर सब। भगवान कह तू ही कह जी केना रहबी? भगवान छै ने गे। केना रहबी गो बाबू, केना रहबी तऽ हेतै? आब एहन बेटी नहि अथी कर बियाह कर। एकटा के केलियै, एकटा और छै। कागे हम ई कहै छियौ, कोनो बाजा हमरा बेटी के बियाह भए जा, ऋण हो कर्जा हो झेलैत रहबै। अखनी जतेटा उमर छै गे नहि सधतै। तू ही कह, तोरा के हाथ रहतै ने कपार पर तऽ एहन एहन बेटी के 5 गो के बियाह करबै। लेकिन गे रे काकी, अब तऽ कल चलिए जेतो बेटी, लेकिन घर का पूरा जते कारोबार है छौ ने देखी रह लोग काम से सब कुछ चोरी उठाना छलै कपार। लेकिन बेटा नहीं होना चाहिए, बेटी होना चाहिए काकी। की करबी? की करबै, केना करबै? 9 लाख टका काकी कनिये नहि। जकरो डाली पाती देने रहिए, आइए हम गिनबै पहले बेटी के बियाह ना तो दुनिया में कोई देते ककरो डाली के? सब डाली दै तो तोरा केने छियै से कहै छियौ। गए 10 टका गरीब आदमी ओहि टाइम में 10 टका 5 टका ककरो पति मतलब मुँह देख के घर देख के केना जिये गे? हमरा के लिए सब देखै तू काका के कहे जे एक सन हमरा छुट्टी हो नहीं हो नहीं कह सकबो। कामो अंगना छियै काकी, कहे हे आबै ले कहल को दसना बेटी के बियाह छियै। जय भगवान तोरा मुँह में अमृत बरसो कहुना पार लग जा। बरियातियो चल जेतै ठीक से। हाँ पहिने बरियाती कहुना के खिया पिया। काकी के गीत तीत है छौ न गाबै? हमरा नहीं तो हमरा बीमारी हे त लाट में रही है अब ये है न तो है खैया पिबिया सब कुछ के जोगाड़ केने छियै गे। हमे देखी कंगालो भए जबो न कर्जे उठा के ककी सब काम कर्जे उठा के केना कर्जे भेलै 9 लाख कोना भेलै लड़का नीक छौ लड़का काम करे सर्विस करे छौ लड़का चल की लेखू देलियै गए 9 लाख टका मोटगर साइकिल देने छियै सेहो सब देने छियै नहीं गए अपना आरके मिथिलामे कहियो दिन के भेलै है हमरा आरके ई छै अपनामे जे कुछो कए ले लेकिन बियाह राइते के हेतै आ राति हेतै तऽ भिनसर भए जाइ छै ने बुझै नहि छी तू एबही ने काकी कखनी एबही सुतबही ताहिसँ पहिले न न जाइ छियौ चल अपने हम नहीं जो बाप चाह पीबियै गे नींद नहीं हेतौ की भेल तो न तकलीफ दसना बेटी के बियाह छै तऽ कोनो तकलीफ हम नहीं बजै छियै हमरा बेटी के बियाह छै तऽ तोरो बेटिए भेल कोना भेल जो गए तऽ तू 9 लाख के टेंशन नहीं ले हम ले लेने छियै ने गरीब आदमी छै किछो छै खेती पाती के देखी तऽ की करबही लेकिन मानतो लड़का वाला ओ तऽ देह में चढ़ल रहतौ तऽ हम गनि देने छियै काकी तू या जेबै घर पर या तू हम जाइ छियौ हम नहीं आबऽ सकबो आब घर में चारिटा मर मेजमान कर कुटुम्ब दोस्त महीन सब छै माँ काकी ये रे एबै नहीं तो हमर दिल खोल के कह नहीं एबै तें ठीक कहै छौ काकी आब एहिके बाद तऽ हम जेबै सूरधाम पधारबो दोसर के बियाह हो नहीं हेतौ दुश्मन के हुआ नहीं दुश्मन ककरा कहै छियै हम ही तोहर दुश्मन जाबै जियै छियै गे ले ने काकी जो पुतहु के खाना तोरा बने तो तू चल या सब कुछ खाना पीना के जोगाड़ जा दा हम।